कोबर घर गेलहुँ पिबैते पिबैते। केना चलै छी सर? केना चलै छी? हाँ? हम केना चलै छी कि तू केना चलै छ? बेसी पी लेले छी की? हाँ तऽ कथी बेसी नहि पीने छी तऽ कथी? आ पियै छी तऽ अपना बापके पियै छी कि तोरा बापके पियै छियौ? हमहूँ रहै छी हरदम पी ले। तू पीने रहै छै? हाँ। फेर जेबक? हाँ। फेर चलक, फेर चलक। तोरी के केकरा से पंगा लड़ेलियै यार, ई तऽ हमरो से बेसी पीने बुझाइ, सीधे पटकि देलक। आइ कम पीने चलिए तऽ हमरा धकेल देले। कहियो बेसी पीबू आरो मन से आ तब तोरा पटकबू इनार में, समझ रखिए। आइ तऽ घर पर आ गेलियो। कोबर घर गेलहुँ पिबैते पिबैते, कोबर घर गेलहुँ पिबैते पिबैते, कोबर घर गेलहुँ पिबैते पिबैते, पिबैते पिबैते। गे मगी, कोबर घर में कथी करै छै? बाप के जिम्मेदारी हो। आय चल मन, कोबर घर में सुतल रहै छै? हाँ, अहाँ घुमि के एलियै, हम पड़ल छलियै घरमे। बाप के जिम्मेदारी हो। भाई, बाप के जिम्मेदारी है। सुन मत, एगो बात सुन। कथी? ओ जो नहिरा। हाँ। नहिरा जाके हाँ बाप से 50,000 रुपया मांग के ला। कैला? अहाँके दारू पिए ला मांग के ढौआ? दारू तोरो नाना के पीबै छियौ? आइयो नाना के पीबै छी दारू? तोरा हमरा दारू से जलन केला होइ छौ? हैं? एक दिन के ऐसे मांग के लई ढौआ, बेरी बेरी कहै छी नहीं राजा के ढौआ ला बोला, कतऽ से देते हमर बाप मताई? जतऽ से लबो पहला। हम नहीं जाब ढौआ मांगा। नहीं जेबे तऽ तोरा घर में रह नहीं देबो, समझ रख। घर में आज तोरा रह नहीं देबो, समझ रख, समझ रख। जमाई गे। समझ रख। जेबे कि नहीं जेबे? नहीं जाबे। जेबे कि नहीं जेबे? नहीं जाबे। नहीं जेबे तो जतो से तोहर बाप जरूर ना। पाई लेबे कि नहीं लेबे? जमाई गे। बोल ना, पाई लेबे कि नहीं लेबे? नहीं जाबे। सब लोग हमरा नैहरा में हंसे आबे जे के अंदर पीबै, अइया से सब ढो ढो के ल जाइया, सब दारू पी जाई। हे, हंसैत रहै छै? हाँ। हे, ओकरा सब पर हम हंसबै। सुन, ओना नहीं हो तो तोर बहन ना हो तो निकल घर से। कतऽ जाबै? तो निकल घर से। तोरा सन सन मोगी हमरा नहीं चाहिए। जो बाप के घर में रहिए, बाबा के घर में रहिए। नहीं जाबै। नहीं जाबे तो नहीं। अपने मने ने। तुम कतऽ जाओ अपन घर छोड़ के? कतौ जो हमरा घर आए के बाद जो टपले ना तो समझ रख, जो नहीं जाबै। बापे से बियाह करे जे हमरा घरे है। चल भाग, चल, निकल निकल निकल, चल। ओना नहीं जेबे तो ओना नहीं जेबे। चल चल, निकल निकल हमरा घर से। चल, भाग भाग, जो भाग भाग। आइ के बाद जे हमरा घर एले ना तो समझ रखिए, हमर घर है, हमर घर है, हमरा घर है। तू अबैत नहीं होइ है, नहीं अबैत होइ है। ये हमर घर है, हमर घर है, हमर घर है। रमन वाले, चाय दो ना, चाय। रमन वाले, कतऽ चलि गेलियै? चाय दू ने। आँय? चाय दू ने। आँय? दूरे तोड़िके भरि राति कतऽ सुतल छलियै रमलवाली? अरे बा, भरि राति तहिए सुति रहल छलियै। रमलवाली, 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 कतऽ छी रमलवाली? रमलवाली, जा हेबे नहि करे। घरमे कोने छियै रमलवाली? ओ बाबू, कतऽ चलि गेलै भोरे भोरे? केकरो जानी गेलै, देखिए कतऽ गेलै नहि गेलै, हेबे नहि करे। कते जगह पूछि लेलियै, कतऽ चलि गेलै दूरे तोड़िके। कोइ नहि छी घरे? हमर रमौल वाली है? आँय, कोइ नहि छी घरे? नहीं हो घरे। ना है? कतऽ चलि गेली, नीक चलि गेली। घर तर सब एना खुलले है। भरि राति हम बहरेमे छली सुतल दारू पी के। हे भगवान, की नहिरा भागि गेलै। भाइ। हाँ रे भैया। पूरा लगन तऽ बीतल जाइ छै। हाँ। दुनू भाई के तऽ बियाह नहि होइ छै। बुझाय है हमरा तोरा लागे भगवान लड़किए बनावे के बिसरि गेल। रे लड़की अभी चल पुछा बियाह करब। चल रे भैया चल। बा अभी तक। कोई आई परदेसी हमसे प्यार करेला, रहिया रोज निहारे नैना इंतजार करेला, केहू आई परदेसी हमसे प्यार करेला। देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार। हमरा देखिए गाना गाबै छियै? हाँ। ई हाँ लाइन मारै छियै? हाँ। कैला? बियाह करेला। हमरा से? हाँ। फाइट देखले छियै? नहीं फाइट। बाओ बाओ, पहिले तऽ ई फाइटे देखबी हमरा। कहलियै हाइट देखे तऽ फाइट देखबी छी हमरा। तऽ कथी देखा? ना तोरा से न करबै बियाह हम। ओकरा से नहीं करबे तो हमरे से बियाह कर ले। तोरा से? हाँ, जोड़ी किनका कम बेसी होइए। बाप रे बाप, हल्का। ओकरा से तऽ कनि ठीके लगैया, लेकिन तैयो तऽ हाइट छोटे है। हल्का लगे कम बेसी। बात करिए। बहुत छोट। नहीं बहुत छोट, हल्का है। जे माय गे, ये ई के न ले पकड़े। बोली की तक छी हमरा से मैच खाइए ना। अहाँ से मैच खाइए? हाँ। हे हटो ऐसे। दुनू कतऽ से आ गेलै ये? हे भगवान। हाँ कथी होय है? देख ने दुनू के, उ कहे हम बियाह करब, उ कहे हम बियाह करब। ये जोड़ी तऽ बड़ निमन खोजने बे, छी। ओ केना बजै छी, एक तऽ बीच में हम ये घेरायल छी, न जाय दिअ न कुछो। बियाह करबे? हाँ। सार बन खा तोरा रुक। जो गहूम खेत में बियाह करे जो। सार बियाह करे। तू बियाह करबे? हाँ हमहूँ बियाह करबै। चल ना तोरो बियाह करा दै छियौ। कराउ दुनू के बियाह। बियाह करे। सार से बियाह करे कहन। चलू डार्लिंग। चलू। रे भाई कोने छे? रे भाई भैया कोनी छे रे? कोने छे रे? कोन गहूम खेत में हम अपने पड़ल छे पानी में। केना छे भाई? बड मार मरल को भाई। हमरा हड्डी तोड़ देलक। हम अपने डार तोड़ देलक भाई। चल घर चल। चल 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 घर चल। जमाई जमाई जे इहो बकरी सब जे बजैत रहै है, मैं मैं रहै है बजैत। आँय आ ई दुनू छौड़ा कतऽ गेल है? किया नहि गेलियै? हमरा तऽ कुछो नहि रहैया फुराइत। घरे जे रहितै तऽ बकरीके पता आनि कऽ तऽ दितै। आ मार कोन रही बकरी टैं टैं करै। बात विचार तऽ भऽ गेल है, आ बुढ़वा अतै तब ने केना भेलै नहि भेलै की भेलै। किया नहि गेलियै? आँय ये दैया ये दैया वाह तऽ अयलै। या या की भेल? आँय कड्ढी हेतै। तऽ कथी भेल? कैला मुँह एना करने छी? नहि बनलै बात। कथी भेल? कहै छै बौआ जे है से अपना बौआ दिया जे बंठा है। के दैया? हम तऽ बड़का के रही देखै ने। के दैया? के कहि देलकै? अब के कहि देलकै से हमरा थोड़ी पता छै के कहि देलकै। ये हम बुझै छियै एहि टोला के सोगी सबके काज होतै। आँय हमरा बेटा के बियाह भिंगारत। आँय हम 75 कऽ देबै, गारि पढ़ि कऽ हम नहाल कऽ देबै। कतऽ जाइ छी? रुकू ने, ई कोहिनिया जाइ छी। हमरा बेटा के बियाह भारत जे तोरा नीक रहतौ। ओहि सौतीन बेटी सबके हम छोड़बै? आँय जे तोरा नीक न होतौ, तोरा बेटा के बियाह में दालि में नून विशेष भऽ जेतौ। गै भाई कहू की सब हमरा बेटा के बियाह भिंगार लेगा? आँय लोक सब कहत हमरा बेटा के बालू बंटा है ये न है जे कथी के कमी है हमरा बेटा में? आँय हाथ नहीं कि गोर नहीं है आ केकरा से कम छी हम धन वित्त में? बैसर आदि सब केना जाके कहि देलकै हमरा बेटा के बियाह भाड़ि देलक? सौतीन सब कह के अइया अइया के कहने छै या खचारि के हम अचार भरि देबौ। बेटखौ की सब कही के कते नीक हम आस लगैने छलियै अपना बेटा के बियाह में, बोलम नाचब एना करब। आँय आ से केना फोन कऽ के कहि देलकै जे गलपुरिया वाली के बेटा बंठा है, जे बियाह नहीं कर ओकरा घर में, आगे तोरा लोल में जाके हगि दू, तोरा बाबा के छाबा पर हम जाके मुइत दू। बेटखौ की सब कही के हमरा बेटा के बियाह भाड़ा वाली तकरा तऽ हम चीर के सुखला धऽ देबै। अरे बेटा, अरे कैला कोन छै? कथी भेलौ? आँय मारलक। रे के मारलक हुआ? एगो छोरी के जिसका देली देला, एगो छड़ावली मारलक, गहूम खेत में फेंक देलक। गहूम खेत में फेंक देलक हुआ? हाँ। देखी तऽ कोन कोर फुटा हमरा बेटा के तोरो मारलक हुआ? लल्ला में फेंक देलक हम। ये my गे my, ये केना हमरा दुनू बेटा के मारलक? आँय रे ओकरा नीक न होतै। देखी तऽ रे चोट लागि गेलौ? रे बेटा तोरो चोट लागि गेलौ? आ कथी वाला सब झगड़ा करै छी? ये देखू ना हमरा बेटा के केना मारलक यो। आँय कही बोलू गेल चली ओनी मारलक यो। केना मारलक? एगो लड़की अभी चली ओकरा जिसका देली तेला के मारलक, एगो छड़ा के। तऽ कह लड़की के जिसका बजाय छी तऽ नहि मारत आ बियाह कऽ देबै तऽ नहि होयत? ये दैया की कहै छ कनिया, टोल के सौतीन सब बियाह के लागल छलै भाड़ि देलकै। केना भाड़ि देलकै? किया नहि गेलियै? हम तऽ जानती तऽ जाकऽ खचारि दितियै। हो ने तऽ जकर जे भाड़लकै ने तकरा भगवान भाड़तै, तकरो बेटा बेटी के। हाँ नहि भाड़क चाही ने। किया नहि गेलियै? केना भाड़ि दै है? माय हमर बियाह नहि होतै। रे बियाह होतौ केना? एहि टोला के मौगी जाकऽ भाड़ि दै है। आँय रे हमहूँ लागल छी आ तोहर बापो लागल होतै ना। चल चल घरे चल तऽ चल घरे। कथी करबै दुनिया में जी के, कुछो नहीं रह गेलै हमरा लागी। मरि जाबी उहे ठीक रहती। कहै छी फांसी लागि जाबी हम मरि जाबी आइ हम। राति पहल से मर्दावा हमर दुआ ने जुआई ओकरा। इतना दिन के लिखल चली चल जाबी के है तकरा लागी रहू। ये my गे, ये गाछी पर के दून जौरी तौरी ले ले फांसी लगी है के। ये my गे मौगी है ये ये गया ये किया है ये ये कत करे छे।